बुच्ची, तो चिंता नहीं कर, तोरा हम इंग्लिश स्कूल में एडमिशन करा देलियो हन आ तोरा बियाह शादी करे के लिए 10 लाख रुपया हम जमा केने छै। एल I C खोलबे नहीं छै एल I C. आ धूमधाम से देखिए तोर बियाह करबो धूमधाम से। लड़का कोनो डॉक्टर या इंजीनियर से, नौकरी वाला से तोरा शादी बियाह करबो, देखिए। सुनू ने। हाँ। ए, डॉक्टर इंजीनियर कथी ला? पायलट उड़बैत हेतै तकरा से कऽ देबै। अरे, जरूरी पड़े तो ओकरो से कह देबै। ते पैसा कथी ला कमा कमा के रखने छियै? इहे बेटी ला ने, दूगो ने, चारि गो, एगो बेटी दर दुनिया में है। आ भगवान अगर हमरा कोख में बेटी दऽ देतै तऽ सब जे एकरे दऽ देबै तऽ हम अपना बाल बच्चा लए कथी सोचबै, से कहू। अरे, ओकरो देबै। पहले ई नम्हर उ तऽ अभी हेबो नहि केल होतै, तब सोचल जेतै। अभी हमर बेटी है, पहले एकरा बारे में न सोचबै कि केना शादी बियाह होतै, केना की हेतै, नहि होतै, पढ़ाई लिखाई। सुनू ने। हाँ। देखियौ, बेटी छियै तऽ एना बाबा, बेटी छियै तऽ हमरा नहि चिन्ता छै आ जे हम अपना बेटीके नीक घरमे दी, लेकिन ओहेमे हिस्सा बारीसँ कनि लगा देबै तऽ ओ आबैयोवला बच्चा सबके लेल हो जेतै। अरे, जहिया अहाँके धिया पुता होत ने, तहिया अहाँके धिया पुता बारे में सोचब। ई तऽ हमर पहिलुकी कनिया के धिया पुता है ने, तऽ एकरा बारे में तऽ सोचे पड़तै ने। आब देखियौ, एते टाके भऽ गेलै, 5-10 साल के बाद जवान भऽ जेतै तऽ शादी बियाह के बारे में तऽ सोचही पड़तै ने। ओ तऽ हमहूँ बुझै छी। अहाँके की बुझाइए कि जकरा अपन माय नहि छै तऽ हम सतमाय छी, तऽ हम कुभेलना करै छियै कहियो? नहि, से तऽ आइ तक नहि देखलियै हन। तऽ हम नहि सोचै छी जे हमर बेटी सुखी परिवारमे जैतै तऽ कहियो हमरा दूरा दरवाजा नहि अयतै, लेकिन की जरूरी छै 10 लाख रुपैआ खर्चा करैके एकरा पीछा? आँय, इएहमे पढ़ा लिखा कऽ थोड़ बहुत पैसाके नौकरी सर्विस एकरे करा दियौ आ कतहु 2-4 लाख वाला लड़का ढूँढि कऽ दऽ देबै जे जिंदगी भरि अपन यास करतै, अपने कमेतै तऽ। अरे, सुनू ने, पढ़ाई लिखाई के साथ साथ सब कुछ हम करबै। जब तक हम जिंदा रहबै ने, कोनो बढ़िया घर में करबै बियाह। अच्छा। धूमधाम से करबै, देखबै। ठीक है, हम जाइ छी, हमरा लेट कोइ भऽ रहल है। बात नहि। बुझलियै? अहाँके जाहिमे खुशी, ओहिमे हमरे खुशी, हमरो खुशी, कियाकि हमर लक्ष्मणिया बेटी छी की। अरे, बेटी तऽ लक्ष्मी धन होबे करे है। हाँ, सही की? बात, हाँ। ठीक है, तऽ हम जाइ छी, हमरा लेट भऽ रहल है काज ठीक के। छै, जाउ। ठीक। लक्ष्मणिया तऽ एहन छै जे हरा शंख नि मैं मरलो तऽ केन चलि गेली मैं संगे तू? आँय, हमरा करेज पर चढ़ के कथी लए बैठल छी? 10 लाख रुपैआ लेथिन, इंग्लिश मीडियम में पढ़थिन। गे धोछी गे, सरकारी स्कूल तऽ नसीब नहीं हुआ देबो आ इंग्लिश मीडियम में जा देबो तोरा हम पढ़ै लए? आँ, आ 10 लाख रुपैआ के सपना भूल जइहे तू जे बाप इंजीनियर आ डॉक्टर करतौ। समझ गेली? तू कहिया कि जे हम ने सरकारी स्कूल में पढ़ब, जे सिखा दै छियौ से करिहे। समझ गेली? आ नहि तऽ लोल के फोड़ देबो, फोड़ देबो लोल को। धोछी के जन्म तही ने सौतीन गेल अपने टीवी दर के आ हमरा करे पर के सौतीन के बदला सौतीन छोड़ गेल। लो जकरा से ना होइ छै अपना संगे सौतीन के। आँ, आ एक दुनिया छोड़ के जाइए के रहते, जन्मा के कथी ले कपार में का हमरा जपाल साइड देलक? चल, झाड़ पकड़, झाड़ पकड़, झाड़ पकड़, पकड़, पकड़ महारानी, झाड़ पकड़, झाड़ पकड़। तोरा बाप के जान छौ गे? हाँ, एते गो जो गधी सबके भऽ गेली हन तऽ काम नहि करबही तू घरमे? हाँ, काम नहि करबही तू? टिटना लोर पसारल बैठल, टिटना लोर पसार। जो कल पर बर्तन से सबटा धोका धोका धोका, जो सब बर्तन धोका लाग, कल पर से लागा धोका बर्तन। कानै ले बैठे छथिन, कानै ले। तोरो अखनी हम एको बेर आँखि से लोर गिरेला ना तऽ मुँह के फुला देबो, मुँह के फुला देबो। नहीं तऽ काल से तू सुति के उठिए, झाड़ू लऽ के सब बाहर ये है, बर्तन धोइए। समझ गेली? कानै ले बैठे छथिन कान। इंग्लिश मीडियम, सुन, तोहर बाप पूछता जो कोन स्कूल में पढ़बी, कहीं हम सरकारी स्कूल में पढ़बे, ठीक छै? आ नहि तऽ जखनी स्कूल के सपना देखली तऽ मुँह के थकुच दबबो, से सोच ले। चल, झाड़ू लगा, झाड़ू लगा, लगा झाड़ू। लूर नहि छौ, लूर नहि छौ। उठा झाड़ू, बाहर, बाहर लगा झाड़ू, बाहर। कहिया सिखली? हम जब संगे ससुराल ए, रोग नहि छै, रोग नहि छै। खाय ले, खाय ले। चार थरिया खुसली है, दूधे रोटी, दूधे रोटी चलतो, बुझला? कहिया बेगर सेब से नहीं रहब, बेगर संतरा से। ओहि घर में एक दिन से हम एली हन, ताहि दिन से ई हमरा जपाल बनल। जब देखो बुढ़वा बुढ़िया के, ए हमर पोता पोती कुरकुरे खैतै, बिस्कुट खैतै, गाय के दूध पीतै, हॉर्लिक्स पीतै, हमर पोती जुआन हेतै। हमरो लग आगि लगल छै, घर में बजर गिरल छै। जा महारानी, बाहर नहीं नहीं। ए, ए, की भेल बौआ? की भेल? मारलक? हँ, किया मारलियै? मारै छियै कि लूरि व्यवहार सिखबै छियै? एते गो भऽ गेलै, अंगना घर नहि बाहर आबै छै एकरा, बर्तन नहि धुआ आबै छै। यानी ई एखन कतेटा छै जेकरा के अहाँ अंगना कहै छियै बाहर लए आ बर्तन मे जे लए? कते गो छै? आँय, देखथिन तऽ देखथिन, ई हमरा एते गो होइ छै। आँय, आ 5 साल के बाद नमहर भऽ जैतै। हट। हरा शंख मौगी कही के नहि तऽ कनिकबो लाज नहि होइ छह हैं ऐसा नीक कसाई में जन्म लेता ना ओ बकरा सब जे कटैत रहै छै से नीक होइता तोरा किया नहि हैं? हम कसाई भऽ गेलियै बगैर लूर व्यवहार सिखने दो अथिन से घर होल हम तऽ हम नहि सिखबै आ कत साथ में छले अपन एस गैस करि कऽ एकरा से बर्तन धोएते नहि। एकरा से अंगना कि हमरा एतेटा भऽ गेलै एक चोट के मारै छै आ देखियौ कहै छै कि लुरि व्यवहार सिखबै छियै नहि मतलब एकरा तू मारै छै एकरा माय नहि छै तऽ तू मारै छै तो एतऽ की करै हिया पलंग पर चित सुता रहले हां हां हम तो काला- बर्तन नहीं बजबही हम काला नहीं जेबही हम तऽ ई बच्चा तोरा तोरा बर्तन बासन करे वाला अरे सेहो बाप पलंग राखू ने कपार पर बैठा कऽ हाँ। जे दिन सिया घर जैतै ने ओलहन उपरा हमरा अइतै ताहि दिन देखबै तोहर अहाँ। माय तऽ लाभी छठियारे घर में तोरा सिखा देलकै तब की जे सिखा सासु देलकै दैये तब तऽ ने ई करी करै। उ करी इएह संस्कार में पठेलकै ये इएह एक संस्कार बरिया टोला पड़ोस आ घिना मत न तऽ लोग इएह कहतै कि मतारी मरि गेल छी तऽ छौड़ी के दशा करै छी सब आदमी मिलके ना कान नहीं कटवायल करे ना बच्चा के हम नहीं चाहे छी कि हमरा क्षेत्र में टोला टपरा दिक्कत के हुअ के चाही। आ गांव घर बुझले? मौगी के फिकर य आ जतऽ जाय तऽ रात एक तऽ खाए ला पिए ला ना समय से धोची के जन्म दैये के बच्चा के सनी सनी बैसल जाइए सॉरी सॉरी बस अरे तऽ दियौ ना तोरा बाप के कमाई चारि गो खाइ गाय छी गे। बान्हि लू ओकरा गाय लबर लबर नहि कर नहि तऽ ठोर दए के तऽ ओ जे लबर लबर बंद भऽ जेतौ करबे करबै बुझला? किया नहि करबै लबर लबर ओते करबै। ओते अगर टेंशन छै तऽ पोती के हरदम रखने रहो कोचा में ना बान्हि कऽ, तऽ तो की करबै से ने कर पलंग हम तोड़े किया ला करबै? पलंग तोड़े ला हिनका आनल के हाँ, हमर हम बेटा तोड़बै। एकर गुम काटे ला कहै छौ कि कपड़ा धोए ला कहै छौ हम तऽ अखन अपने करऽ वाला छी सब हाँ तऽ करू ना बहुत होइ छै तऽ खाना मांग लै छौ तोरा से आ बेटी खाय ला हमर- मांगै छौ बेटी हमर नम्बर भेलै तऽ ओकरा लूर ए, बेकार नहि कै साल के छै बेटी? लूर व्यवहार सिखबै कै साल के छै एतबा लूर तऽ तू सिखलही नहि छै कि बेटा बेटी के साथ केहन कयल जाइ छै सास ससुर के साथ माय के केहन पेट से निकल आयल लुरि सीखऽ लगल छै हैं लूर सिखबै छै हाँ तो तऽ जाउ ना गजरो तऽ अपन बने रहू धोती पोती के के जलमा। बनने रहबै डिहो रानी बनै छै ए डिहो छोड़ा रानी छोड़ा कतऽ गेलू छोड़ा गेलू कतऽ डिहो रानी ने छोड़ा छोड़ा कतऽ के कहबै तऽ पाटी पाटी फोड़ दे तऽ नहि कहबी तऽ मारि देतै एकरा तखन कहबी एगो बात जान ले वो अपना शौक ला बियाह नहीं करने छी हमर बेटा आई बच्चा के माय चाही ना माय मर गेलै तऽ तै ले तऽ जब माय के बदला तू बुझले। माय छलही तऽ हमरा लेल कथी बुझले। ला कथी ला तऽ कहि दियौ बेटा के कहि दियौ बेटा के हाँ तऽ कहिए दियौ कहि दियौ कहिए दियौ हैं कहि ने दौ हमरा कथी कहलतै तऽ छोड़ि देतौ तऽ 75 टा साँइ करैत रहिए 75 ने 78 टा से करबै लेकिन केकरो गुलाम उ बनि नहीं जानै छी जल्दी ले जाई एकर खाना खाना दही आ अभी से बाप रे अखन से जे मारतौ पीटतौ दूरा पर छी हम दही खाना दही जल्दी दही दौ ने हम जब देबे ने करै छी तऽ दऽ जाउ चुपचाप खाना दही घर में जब तक रहबे तब तक एकर खेबा खर्च करे करे पड़तौ तोरा चल चलू चलू खाना खा के बुझिया यहाँ की दूरा पर हाथ ना छौ हाथ ना छौ परस के लेबी तोरा बाप के जान में छियो जे हम खाइ ले देबो जो परस के खई खा आ दूध जे छुलही एको राती आ दूध मख छाली तऽ मुँह के भसका देबो नून रोटी लऽ के अचार संग खई आज से तू दूध खाना छोड़ दिहे जखनी को कहतो दूध खा ले तऽ कहवा नहीं निक लागैए समझ गेली जितना हम सिखाबो ततना करिए हमरा से फालतू चलबी तऽ लोल पकड़ को चीर देबो चीर देबो से कहि देलियो खाय ले दै छिया आबै गई चलै छै खेत देख ला कते दिन देखला भऽ गेल तंग आबि गेल छी कोन सुनू सुनू के अहीं ओहिठाम जाइ छलहुँ हमरा एहिठाम हँ। की बात छै कहत ने गोर लागै छियनि अरे गोर की लागब एना किया बजै छथिन से पहिले कहू तू एहि दुआरे बजै छियह हँ जे केओ कतौ रिश्तेदारी ककरो करबै छै तऽ ओ सबटा बुझैत रहै छै कि ई लड़का या लड़की जकर बियाह हेतै से केहन छै जँ एहन कुलक्षणी छलै तऽ किया हमरा गर्दन में कोई पुतोह के बान्हि देला तू कथी से ओ कुलक्षणी भऽ गेलै से पहिले कहो कथी से कुलक्षणी भऽ गेलै? कते सुन्दर तऽ घर में पुतोह छन देखै में खराब छै कि लूर न छै कि बुझ छै कि बक बक लेल छै की छै से पहिले कहो ना बौक छै नहि बता छै किछु नहि छै लेकिन दिमाग तते तेज छै जे बच्चा के ओहि बच्चा के अपन बच्चा नहि बुझै छै एक चोट के मारै छै जखन घर से निकलू मारैत रहै छै ओकरा अरे तऽ मारै छै तऽ समझा बुझा न देथिन से पहिले कहो तऽ नहि बुझै छै तऽ आ की कहै छथिन हमरा समझानाइ बुझानाइ अलग हमरा एकटा बताउ ओ बच्चा कते छै 6-7 साल के बच्चा छै आ तकरा से बर्तन मजबेबै तकरा से झाड़ू लगबेबै तकरा से मसाला पिसेबै आँय अरे से नहि करेतै जे मसाला पिसेतै आ झाड़ू मारेतै तऽ से करै करै छै ओतबे नहि करै छै मारै छै झाड़ुए झाड़ुए मारै छै अखन हम बचा के एलहुँ हँ अपन बच्चा के कोन पाप केने छलहुँ एहन अरे तऽ एते दिन कहने छलखिन हँ पाप पाप खाली बजै छथि हैं अरे करै तऽ छलै सब नहि अहाँके कहै छलहुँ जे अहाँके तकलीफ हैत हैं जब बेटा के बियाह नहीं होत रहा तो 75 बेर अबथिन जे हमरा बेटा के बियाह करा बाप दियौ रे बियाह करा बाप दियौ। बेटा के बियाह नहि करा होइ छलै दियौ, तकर बाद लड़े हमर छल बेटा हिजड़ा छलै ने यै हिजड़ा बेटा के बियाह नहि होइ छलै यै हैं? हिजड़ा छल तऽ हिजड़ा छन की नहि कथी नहि, छन अहाँ हैं? सुनू अहाँ से यदि हम पूछे ला गेलहुँ जे हमरा बेटा के कतौ बियाह कऽ दियौ हँ बच्चा के माय भऽ जेतै तऽ हम बड़का पाप कऽ गेलहुँ ने तऽ हमरा गला में कथी छै हर ही गाय बान्हि देलहुँ कि अच्छा। जखन मन हुए तखन लठार मारैत रहू। हाँ, बियाह करा देले सबके सब बियाह करबै छै बिना अगुआ से कतौ ने बियाह होइ छै तकर बाद तऽ अगुआ के बिना- लगाबै छै खसर देला उपराग देला उल्हन देला तऽ उल्हन नहि देतै उल्हन नहि देतै हैं? उल्हन नहि देतै उल्हन नहि देतै हैं? जखन घर में मनुख नहि रहत तऽ कुलक्षणी। मनुख ले हरन कुलक्षणी कुलक्षणी करे है हैं उ लक्ष्मी ना है कुलक्षणी है हमरा लोग तऽ सब लगे जाप तो उठा दे, अपने- सब चीज के अपने लिए होइ छै। कुलक्षणी है बा। कुलक्षणी है, अपने तू कुलक्षणी छौ हम किया रहब कुलक्षणी ना बात बजे के ठेकान नहीं की बात बजे के ठेकान बूढ़ भऽ नहि गेलौ छै। नाक लगले हाँ। है अभी तक जा के सिखा हाँ, दिह जाके बुझल ने सिखा तऽ दिहऽ, बेटा के तोरा ना। कान में कहि देबा ना बेटा हाँ, के कान तऽ में- 4 दिन नहीं रखता घर में रे, हाँ, 4 दिन नहि करबैत रहैया 10टा 20टा बियाह 10टा 20टा ओकर। किया करतै 10टा 20टा बियाह? नहि इज्जत नहि है ओकरा पास में की जेना हिनका सबके इज्जत नहि है ओकरो इज्जत नहि छै नहि जेना अपने छै तऽ ओहने बुझै छथिन केहन नहि? इज्जतदार खानदान के छौ इज्जतदार आनि खानदान कऽ के देने छेबो करे तऽ जेहने बनेथिन ओहने ने रहतै जेहने संस्कार देखतौ तेहने रहतै देखले देखे सिखले सीखे जेहने बनि कऽ अबै छै नहि ने बनि कऽ अबै छै। हाँ, हिनका कहै छै बने। ने कि नेचर सिग्नेचर नहि बदलै छै एते दिन कहाँ भाई के मारे छलै माय के मारे छलै बाप के मारे छलै कहाँ ककरो झाड़ू लऽ लऽ के मारने फिरे छलै तऽ से हैं? पूछबहक ने जाकऽ जाने पूछहक ने पूछाक न जाके पूछाक न जाके करे है खाली कहलकै जे, हैं? हाँ। बियाह नहि होइ छलै कहि दै छियौ। हल्ला पड़ल छलै कहि दै- आबै छलै 75 बेर 75 आखिर बियाह ए, भेल तऽ सब मोन सब लग भरि जाइ गेल छै, सब सब लग जाइ छै। करै हाँ। छै जा तऽ जा तऽ जतऽ जाइ छी ततऽ जतऽ जाइ छी ततऽ। जाकऽ बुझा दहक जाकऽ आ नहि तऽ बुझा परिणाम दहक। नीक नहि हेतऽ ए, अपने परिणाम तकर हाँ। हो जायत बुझलियै ने जे हम चनचनाइए। मोन खा लिअ, मोने नीक मोने गप कहियन तऽ चनचनाइ छै। कथी चल झूठ लगैए। चनचनाइ हाँ। नहि हैं? हिनका होइ छनि जे गड़ा लऽ कऽ घेर बान्हि दैयै बड़ चिकन चलियै हँ आ नचै छै तऽ रास्ता नहि होय तब घर में कहतियै मनुख नहि है मनुख है तऽ मोन भरि गेल छन मोन भरि गेल छन लड़ै लए एलै है खाली ओहो मोहतरमा अभी तक तोरा बहरल नहीं भेलो हैं ऐसे ठाड़ भऽ के एकदम से ठुना लोर पसारि रहल छी जे ताकि आइ तो बुढ़वा बुढ़िया तऽ मौगी के कुटतौ की हैं तऽ किया ने अंगना घर बाहरली बर्तन माजि के किया ने कल पर से लेलही हैं बुझाइ छै बिना मारि के तू नहीं सुनबी तोरा मारि लगै छौ तकर बादे तोरा बुते काज उतरै छौ की हैं काम नहीं करबी तऽ तोरा बाप बैठा के खिएतौ बाप बैठा के खिएतौ बाप बाप बैठा के खिएतौ तकर भली से तोरा अपना नहीं ज्ञान छौ आँ जे लुर व्यवहार नहीं सिखबी तोरा संगे जेबो हम आँ माय जे छोड़ के गेला मोटरमा तोरा बुढ़वा बुढ़िया आरती देखैत आ बाप तोहर आरती देखैत हम तऽ छोड़ धपल मर के देबो मर के देबो तोरे खातिर हमरा घर में एते दासा हो तोरे खातिर आँ तोरे खातिर घर में महारानी खा लेलखिन हन एक बट्टा दूध भात बेकर दूध से नीचा नहि ठोठा में ठोठा ठोठा में नहि जाइ छै बेकर दूध से नहि तोरा कहै छै जब दूध नहि पियला तऽ एकदम से दूध खायब दूध खायब हँ किया नहि खाइ छै बुढ़िया में हम नहि खायब दूध किया नहि खाइ छी कम से कम ओ दूध बचतै तऽ हम तऽ पियब आसरि कऽ जे मोटायब हँ तो छी तो मुँह की तक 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 कर काम काम कर काम कर बाप रे बाप जेहने मैं को ठाकुरी जन रहे एहने एकर मैं रहे ठाकुरी हां तेरे तकर बेटी छ हमरा कपार में चप्पल के साट के गेल हमरा कपार में धोची चल गेल टीवी दौड़ के आ हमरा दऽ के गेल बाप जे हमर ये बहक पोता टाट वाला फोती वाला हेजा वाला मरकी वाला सारा धुआ जे सौतिन के तर में के हमरा दऽ गेल सौतिन तो टीवी दौड़ के चल गेल आ सौतिन के बेटी हो सौतिन कोन कोन सिखने का सिखने का सिखने के कते कते घायल कते घायल छी कते घायल छी गा हां कते घायल छी तू हां बाप रे बाप रे बाप रे बाप ओन्ना नै छै ओन्ना फुट ए ए ए ए ई कथी करै छै बुच्ची ई कथी करै छै हमरा बेटी के ये दिमाग लगे दिमाग लगे दिमाग कनी गो से पाइस पड़ के हमारा खाली हे चलते मारे है हां ये ये तो बियाह कऽ के लेली ना सही में कहले कि सतेनी माँ सतेनी माँ है पन्ना के दर्जा कभी नहीं दऽ सके है भाई तो पर रूप देखा देली असली हम रूप देखा देली बेटी के न कहबे लुर बेबर गेलै तऽ हम सब सतम्या भऽ गेलियै ने। अखनी अगला घर बहारतै, अखनी पढ़े लिखे के समय है, पढ़ते लिखते के अगला घर बहारतै। ना ई तऽ क्या तऽ भर छाती के बेटी हमर भऽ गेलै, 5 साल के बाद बियाह करे वाला भऽ जेतै। लूर व्यवहार नहि सिखेबै अखनी से हम एकरा, हमरे माने दाने छै की दानै छी। हरदम हमरा जेने से आबै छै तेने से मारै छै, के हाथ दबार दै छियै बच्चा के। तऽ बच्चा के अहाँ प्यार दुलार करियो, की खेतै की पीतै से पर ध्यान दियौ। तऽ हम नहि करै छियै, आइ अहाँ जे हमरा एते मारि मारि कनी गो से एते गो भेलै बच्चा के, कहियो आँखि में आंसू नहि देखले। एकर माय रहै छलै तऽ कते मानदान करै छलै, हर हमेशा गोदी में खेलबैत रहै छलै, हट घड़ी बौआ बौआ करैत रहै छलै, बुच्ची बुच्ची। तऽ अहाँके की बुझाइ जे हम सतमे छी तऽ हम एकरा नहि मानै छी? आँय, एकर कपड़ा लत्ता धोइए दै छियै, माथा कान कहिए दै छियै, खाय पियै लए देबे करै छियै, एकरा तऽ लूर व्यवहार सिखबै लए हाथ दबार दै छियै। हम कैला मारबै? राखू कपार पर बैठा कऽ, आ जाहि दिन जेतै ने ससुरा आइ, एकर साउस ससुर ओलन उपरा के दै लए अयतै ने जे कोन लूर व्यवहार सिखा कऽ बेटीके धैलियै, तखन देबै अहाँ जवाब। चुप चुप। काम उम कर तऽ कथी लए नहि करै छै? कोनो कोनो काज कऽ देल कर आ भीड़गर काम नहि कहबे करे ले। हम जे जे काज एकरा पहाड़ से तोड़े नहि ला करतै। हम जाइ छी पहाड़ तोड़े ला, जकरा कहबै बेटी तू पहाड़ तोड़ के लाग आ एकरा तिका छै अंगना घर बाहर लेतै, केन बर्तन धोनाइ सिखतै? खा लै छै ओहिना थरिया फेंक दै छै। कहिया ई लूर व्यवहार सिखतै? आब कनिको रहि गेलै आ अच्छा ठीक है, चलू, कोई बात, जा। कोई बात नहीं। खाना उना खेलकै? पूछिए ने बेटी से। खाना खेली दाइ? आँय, खेली? अखनी एक बाटी मारबै दूध देलियै, पिटबै नहि, भात प्यार देलियै, दुलार से करियौ। रोटी मारि पीट के बच्चा कहीं समझ, मारि पीटे से तऽ और बच्चा हेहर भऽ जाइ है। कोई भी काज कराबे के है तऽ प्यार दुलार से करबैयौ, बुझलियै? प्यार अहाँके की बुझाइए जे हम नहि दै छियै प्यार? हम नहि बुझै छियै जे अपन माय नहि छै तऽ हम आब एकर माय बाप सब चीज बनलियै? आँय, तें लोक कहै छै सत माय कतनो करै छै ने, नीको काम करै छै ने, तऽ ओकरा सत माइएके दर्जा मिलै छै। ठीक है, हम जाइ छी, हमरा लेट भऽ रहल है। गे गे धोच बाप तैले तऽ एकदम से टिटमो ठाढ़ कर के गेलो जे सत माय छै सत माय। मर्दावा कहाँ एखन हमर रूप देखलकै जे हम कोन नागिन छियै सब? आँय, आ तोरा खातिर आइ एते मारि खेलियै। तोरा की बुझ पड़ै छौ जे हम मारि खेलियै तऽ तोरा सुख जायत हो? तोरा सुख जायत हो? तोरा सुख जायत हो? सुख जायत हो? आँय, तोरा सुख जायत हो? सुख जायत हो? आँय, सुख जायत हो तोरा? बाप रे बाप, बच्ची के कोनो न कोनो उपाय हमरा धरबैये पड़तै। ओना एकरा दौलत नहि छुटतै जब तक जीतै, जब तक तब तक हमरा कपार पर ई बैठल रहतै, भारी भऽ कऽ कपार पर भारी भऽ कऽ। रुक, तोरा हम ठिकाना लगबै छी। न रहबिही तू दुनियामे आ नहि बुढ़वा बुढ़िया तांडव आई मर्दवा हमरा पर। दोकान कहू ने, की हाल समाचार? कथी ठीक रहतै? जे सोचने रहियै से नहि भेलै। बौआके माने ओने है कि नहि? सोचने रहियै जे मरि गेलै हमर पुतोह तऽ बेटाके कऽ दै छियै दोसर बियाह, जे ओकरो घरवाली भेट जेतै, घर देबे वाली एकटा भेट जेतै, आ एकटा बेटी छै तऽ ओकरो माय भेट जेतै की नीक जकाँ। बौआके आब अहाँके हम बेटी नहि मानब तऽ अहाँ हमरा माय मानबै? नहि। की केना मानबै? तऽ लोक सतबा मायके बदनाम कऽ देने छै। आब किछु सतबा माय एहन भऽ जाइ छै तऽ सब वएह ने देखा देखी से भऽ नहि, जेतै। सब किया? लेकिन ई तऽ बुझाइए जेना 108 108 गो सतबा माय मरल होतै तऽ ई एकटा पैदा नहि होतै। किया एना किया बजै छी? ओहि बच्चाके देखे नहि चाहै छी। बच्चाके देह केहन छलै मायके मरलाके बाद, अहाँ सब नहि जानै छी। तऽ कते बढ़िआँ। हम अपने नहि करै छलियै ओकर सब किछु, आ से अखनी देखबै तऽ डोरा डोरा भेल छै। तऽ अहाँ किया नहि देखभाल करै छी? कते देर अंगनामे रहू हम? हुनका किया ओकरा अपना नहीं बुझे के चाहिए आ भाईजी कि हमर घर वाला हमरा बियाह दान कऽ के आनलक तऽ ओकरा बच्चा के देखरेख करबै, नीक जगह खियेबै, खुअबै, पियेबै, सब किछु करबै की? हँ, बुझे के चाहिए ने। और चीज ला अकिल छौ, पाइ कौड़ी ला, बाजार के सनेस ला, हैला हौला सब ला तोरा मतलब फिकिर होइ छौ। एहि बच्चा के कपड़ा गंदा छै, ई खलकै कि नहि खलकै, एहि चीज ला फिकिर नहि रहै छौ? चिंता नहि रहतै? माय माइए ने होइ है। हम जे नहि रहै छियै तऽ ओकरा बड़ा मार मारै छै। आ कते देर कनिया हम घरमे घुसल रहू, कहू ने? हँ, कहियो बुढ़बा देख लै छै, कहियो हम छौड़ा तऽ देख जेबे लै नहि करै छै। छी कहियो अंगनामे, जहिया से बियाह कऽ के लेलियै ओकरा तहिया से ओ कनिया रहै छै तऽ जेबे जीना करै छलियै। मुश्किल कऽ देने छै, की कहू। ऐसे नीक तऽ छाना कहै छै हम बियाहे नहि केने रहिती जे ठीक छै। ओ तंग तंग आ गेलो तऽ की करबै? लोग जे सोच के करै छै ने, ओहन भेटै नहि छै। सहिए कहै छै बुझली? चाची। एहि सतवा महतारीके ई चाल चलन नहि बदलऽ वाला छै, चाहे केहनो है, कहीं ने कहीं रहबे करतै ओकरामे ई चाल। की कहै छी अङ्गना घर अयबो नहि करै छी अहाँ। अरे देखने छी, हमर सास बोलैत रहे कहीं नहि जाय लए, बहुत कहलियै जाइ छी माय मन्दिर तब जाय देलकै। जाइ छी कहीं दोकान जाइ छी। ठीक छै, जा, बौआके देखैत रहबै ध्यान से। हम तऽ देखते रहबै। हम तऽ बेटाके मुँह नहि देखतियै ने तऽ हम बियाह नहि करतियै बेटाके। ई कहलियै ओकरो तऽ एकटा की घर देबऽ वाली बेटाके चाही ने। आ ओकरा तऽ बे पोतीके तऽ पोस पालके बियाह दान कऽ दैतियै। हम तऽ एखन अपने दोसर आदमीके खियाबऽ वाला छी 2 घंटा। ठीक छै, जाइ छी की आयब। की भटभटाइ छी? अरे की कहिया चचा। हमरा कुछ समझ में नहीं आवे। कथी ओ तऽ समझ जानबे में? करै छै कि हमर पहिला कनिया मरि गेलै। माय बाप के मना करै छली कि हम दोसर बियाह नहीं करब, नहीं करब, त्यो जबरदस्ती बियाह करा देलकै। आब तू तऽ जानबे कर छै, एकटा हमर बेटी हेतै टा से सौतेली माता सौतेलिए माना हुई है। कहियो अपन माय के दर्जा दऽ सकै है? अपन मायके तऽ नहिए होइ छै। जे पहिले होइ छै से आ दोसर मे अन्तर छै। उहे देखलियै ओहि दिना मारै छलै बच्चा के, चारि चोरी के मारि, बुझलहो? उहे गुस्सा पिता पर मारि बैठलियै। अहाँके पप्पा मना कहै नहि ने छलै सूचना? से तऽ नहि कहै छलै। छुपा के राखै छलै। आ हमहूँ देखलियै अपना आँखि से तऽ आब यकीन भऽ गेल। कनि मनि हमरा शक भऽ रहलै, बुझलह? जे कहीं हमरा बेटी पर कहीं अत्याचार करते, कहीं हाथ नहि उठाला, कहीं मारि उड़ नहि देत। कभी कभी हमरा डरो होइत रहै। रहै छी काम काजमे आ टेंशन घरे पर बनल रहै जे की हेतै नहि हेतै से नहि जानि। जखनिते बदमाश छै परिवार तखनिते टेंशन रहबे करतै। बदमाश तऽ बदमाश तऽ सौतेली भेलै ने। दोसर के बच्चा के सौतेली में अपना सकै है? तऽ नहिए अपनाबै छै, तबो तऽ अपनाबऽ पड़तै ओकरा। केना अपनेतै? देखी ला नहि अहाँ चाहै। शासन करबै तब ने अपनेतै। अब की शासन, मारे पीटे से सुधरतै? तो उहे टेंशन में छी, बुझलो? जाइ छी अपन घर। ठीक छै। ठीक है। एहि धोछीके खातिर हमरा एहि घरमे जीना दुर्लभ भेल छै। आ धोछी एकदमसँ इंजीनियर बनता, कलेक्टर, सब पढ़ने तोरा हम निकालि देबो। दाहो रानी, मलकिनी, आब चलि जाउ माय संगे, ठीक छै? जतऽ माय गेल हन अहाँके ओतऽ पहुँचा दै छी। आ बैठ कऽ माइयो के ना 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 पैर जातत रह, बुझलौ? ई पढ़ाई लिखाई, अंगना घर बाहर ऐसे सबसँ अहाँके मुक्ति दिया दै छी। तोरा की बुझ पड़ै छै? तोरा की बुझ पड़ै छै? तोरा खातिर हमरा घरमे एकदमसँ गारि मारि के अथी बनल छै लाइसेंस। आ तोरा हम सुख चैन के जिंदगी जियत देबऽ ना। तू रहबीही आ ना ही हमरा तोरा चक्कर में। उठ उठ उठ, ना ही तोरा चक्कर में हमरा दासा हेतै। एको बार मुँह फोड़ के कहली तऽ मुँह फुला दो मार के मारे। डर होइया। धोछी एती कोनो से कुटिया मुर्गी मुर्गा मुसा रखना। हाँ, ओ तोरा लोल पकड़ के चीर देबो, समझ गेली? लोल पकड़ के ठक कर के, ठक कर के हम छै सब्बर सब्बर के हम छै जेहने मियाँ एहने हेतै एकर सबरी के। ताहि दुआरे सब्बर एकदम से घोघ खाली फुलेने छै। तोरे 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 घोघ फुलै छौ, तोरे तोरे कहि देलियौ हन। मुँह से आवाज नहि निकालली। देखबो करै छै। ओइ तोरा पड़ल रह, पड़ल रह तू। कनिया, कनिया, हे हे कनिया, अरे रौ बा, अंगनामे नहि छै की? कनिया, अरे बा, कतऽ चलि गेलै? न गेट लगेने छै, घर दुआर ओहिना खुले छोड़ि कऽ। आब तू एमे पड़ल रह, समझ गेली? तोरा एको बेर खाली मुँह से आवाज नहीं निकाली। यहाँ एक बेर आइ कलिए तो तोरा हम देखी की हालत करै छी। ठीक छै, चुप। आइ तोरा आब हमेशा हमेशा के लिए हमरा कनिया? छुटकारा मिल जेतै। कतऽ छै? अरे वाह, है गई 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 गई। अरे वाह रे वाह रे वाह, ए कतऽ छियै ये मधुबनी वाली? ये लौड़ू ये, अरे बाप रे बाप, अरे बाप, अरे कहीं में गाड़ी चले गए ये ये खूब लक्ष्मी। अरे बाप रे बाप, सब के पहचान दैये देलही के निकालने चलो वही बच्चा तोरा के खरिया कर के गाड़ी चलिए जीत दे तू। भतीजा भतीजी के मुंह नहीं देखले छे? भतीजा भतीजी के भाई भाई बहन के नहीं देखले छे तो? तोरा माया नहीं लगलो कहिनो? सतवा सतवा बेटी छौ तो तोरा गाड़ देबी की? बाप रे बा, आ देख। अगे कुलक्षणी, अगे गे मैं जो ऐसा लिख जतै नैन सन बच्चा के की बिगाड़ने छौ तोर से न कह, की नेने छौ तोर? की भेलै के माय? बच्चा पेट में खाइ छु से न माय, की भेलै? ए बच्चा के देखे न, खदिया खन के गाड़ी चलबै डटिनिया। बाप रे बाप, हमरा तऽ शक उहे दिना भऽ गेल रहै जे दिन एकरा चारि ले आ भगला। अरे कथी सा कोई चलो? ओहे दिन हमरा शक भए गेल रहै। हाँ? सही में कहल गेल कि सौतेली माँ सौतेलिए माँ होइ है, कहियो अपन माय के दर्जा नहीं दऽ सकै है। तू निकल हमरा घर से, आइ के बाद हमरा घर में तोरा कोनो जगह नहीं हो। निकल तू हमरा घर से। जब तू हमरा बच्चा के प्यार नहीं दऽ सकै छै, दुलार नहीं कर सकै छै, विश्वास करे लायक तोरा हम नहीं घर में रे रह बौआ सकै छै। रे, कले 5 मिनट और लेट भऽ जेतौ तकरा तऽ गाड़ि देने छलहुँ। तेते मांगे चले जे बच्चा कहीं तो नहीं चले, समझ ले, तोरा कहीं नहीं थे। ये हरा शंख नहीं नैरा में भतीजा भतीजी डूब के मर जो, डूब के मर जो। अपने भतीजो भतीजी के याद नहीं आलू ओकरा देखला के बाद। अरे डूब कऽ की मरतै? लाने एकरा, हम ही फांसी लगा के मारि दै छियै। छोड़ दे। लाने, मारिए दै छियै। लाने, मारि दै छियै। छोड़, छोड़, मारि दै छियै। निकल बैठ के, छोड़। मारि दै छियै। जेतै बर्बाद करते जेतै यहाँ से, जो घर से निकल। हो, निकाल निकाल। अपना बेटी के सुख के लेल बियाह केने छली, बेटी के पैर दुलार के लेल बियाह केने छली। तोरा एना नहीं चलते नहीं बियाह, तोरा लक्षण के चलते नहीं बियाह केने। नागिन पर कखनो विश्वास नहीं करबाओ। अब अपन बेटी के अपने पाल ले, पोस ले, अखन दस ले। पढ़ाब लिखाब अपने, सब कुछ अपने। माय बनो अपने, बाप बनो, सब कुछ अपने बनो। जो निकल, तोरा घर में कोई जगह नहीं। निकल जो हमरा घर से। ना समझ चलियो, हम नहीं समझ पेली। नहीं समझ रहा है तो सबटा समझ कऽ केला। हाँ, बेटी तो ना पराया धन हो जेगा, तो बियाह दान सियान होते, बियाह दान कऽ देते, बाप तारी चलि जाओ। हाँ, अहाँके माथ पर कोनो बैसल रहे आ तकरा अंडा अपना हो जाइ छलियै जिंदा। कहिनो अहाँके माया नहि लालच लागल? में आबि कऽ और हम बेटी के जान लै छलियै। सोचलियै ई जिंदा रहतै तऽ सब पैसा कौड़ी एकरे दऽ देतै, लेकिन आब समझ में हमरा आबि गेल, हम एहन गलती काम नहीं करब। आब एहन ए, गलती काम ए, नहीं छोड़ा, ए, निकाल एकरा घर से। एक बेर ककरो माफ भाई, नहीं माफ करऽ के छै, माफ नहीं करऽ के छै। रे, हमने घर में रहबो बुझे, माफ कर दे। भऽ गेलै, आब एक बेर देखियै। कदम हम हम कहिए हमरे से लड़ि लै छलै। आइ के बाद किछु एहन देखबै तकरा बाद से एकरा इति से निकालि जेतै, एकरा निकाल देल जेतै। आब हमरा समझ में आबि गेलै। समझ में आबि गेलै। सहेली में अपन भी माय के दर्जा दऽ सकै छै और अपन बेटी और सतेली बेटी में कोनो फर्क नहीं छै। आइ के बाद हम अपन आब बच्चा पैदो नहीं करबै, हम ये बेटी के धऽ के रहि जेबै और हर दुलार हर प्यार अपना माँ से ज्यादा हम बेटी के देबै। हमरा आइ आइ खुलि गेल। आइ जे मारि देने रहितऽ तऽ ई तऽ जान से जैते, सब केओ जेल में चक्की पीसैत रहितौ, जेल में चक्की पीसैत रहितौ। चलू। की करबा, गलती के एकरा एहसास भऽ गेलै, उहे बड़ा बात है। देर से सही, लेकिन समझ में तऽ आबि तऽ गेलै। चल। अरे बौआ, हमरा तऽ एखनो शक भऽ रहल छौ जे की करतौ नहि करतौ हमरा। आब जेना करतै ने तऽ ओकरा हमेशा के लिए खत्म कऽ देबै। तऽ चल।